मधुश्रावणी पूजा सँ पहिने लड़का वला ओहिठाम लड़की वलाक ओतय सँ नोत जाइत अछि। नोत मे 5 टा रंगल सुपारी आ पीरा कागज पर लाल कलम सँ लिखल लड़काक पिताक नाम सँ पता जाइत अछि। मधुश्रावणी पूजाक ओरियाओन जाहि कन्या के नव विवाह भेल छनि ओ सावनक चौठक संध्या काल भिन्न प्रकारक फूल आ पात तोड़ि राखैत छथि। जाहि घर मे पूजा होयत तकरा बढ़िया सँ साफ कए नीचा देल सामग्री के अनुसार पूजाक तैयारी करैत छथि। पूजाक सामग्री गौरी बनेबाक लेल साँझ खन भगवती, महादेव, ब्राह्मण, हनुमान और गौरी के गीत गाबी दूबि, काँच हल्दी, धनिया मिलाकऽ गौर बनत जकरा ढौरल सरबा पर एकटा सिक्का पर गौरी राखि पानक पात सँ झाँपि पानक पातक ऊपर सिन्दूरक गद्दी राखि ललका कपड़ा सँ झाँपि भगवती लग राखि देतै। 5 टा मैनाक पात आ 5 टा केराक पात सासुर दिस सँ आ 5 टा मैना पात आ 5 टा केरा पात नैहर दिस सँ रहत, जाहि मे सबटा पर 5-5 टा विषहरा सिन्दूर सँ, काजर सँ, पिठार सँ आ श्रीखंड चानन सँ लिखल जाइत अछि। कुसुमावती, पिंगला, चना एवं लिलीक पूजाक लेल 4 गोट कराक पात पूरा बनायल जाइत अछि। नैवेद्यक लेल अरबा चाउर, चूड़ा, चीनी, आम, कटहर, केला, अंकुरी, चनाइ के हेतु एकटा डाली मे अरबा चाउर, पैसा और एकटा छाँछी मे दही रहत। बिन्नी के मोटरी के लेल धन्नी, धान, दूबि, हरदि, सुपारी, बड़ी इलायची, लौंग, छोटकी इलायची 11 टाक आ पैसा सबके एकटा ललका कपड़ा मे बान्हि कऽ पोटरी बनायल जाइत अछि। पुरहर पातिल आ ओहि के नीचा मे धान राखल जाय, गैयक दूध, पान सुपारी, गौरी के लेल फूल, नीमक पात, नेम्बू, कुश, 5 टा माटिक विषहरा नैहर सँ आ 5 टा सासुर सँ होइत अछि।